है लमनवा की गुंदुन गुंदुन बतियाइ छी यौ? अरे कुछो ने बतियाइ छी आपस हम में लिस्ट बतियाइ। तैयार कऽ रहल छी। अरे 5 लिस्ट की कुंटल तैयार? भऽ गेलै चावल। क्या कुंटल? 5 कुंटल। 5 कुंटल। आलू भऽ गेल अहाँके 4 कुंटल, दालि भऽ गेल अहाँके 2 कुंटल, ओहिके बाद प्याज भऽ गेल अहाँके 1.5 कुंटल, ओहिके बाद जे हरा सब्जी लऽ लियौ 5 कुंटल, बुझलिए? बाकी मर मसाला ई सब जे है राहर सब के कुछ दाल नहीं खेले, राहर के दाल खेले। दालि रहते राहर के, हाँ, राहर के दालि। राहर के दालि। 4 कुंटल दहियो लिखवा देथिन ना। हाँ, ई एक दिन के एस्टीमेट भेलै। ओ। मतलब 9 अरे केस के भेलै। चावल अरे में दही शांत नहीं रह ना, है। तू शांत रह ना। 9 केस के भेलै भात दालि तरकारी पापड़ तिलौरी दही। दही। ओहिके बाद श्राद्ध में अहाँ चलि आउ। श्राद्ध में भऽ गेलै अहाँके 10 कुंटल दही। 10 क्विंटल? अरे बाप। आ पितर सास के समाज लिख सब तऽ दियौ एकदम पूरी। गला रेत रहल छै, गला रेत रहल छै। जे आदमी के सक्षम नहि छै ओते करे के, तै आदमी के गला घोंटि के कहै कन करे ला। कुंटल नहि, 10 कुंटल। 8 कुंटल भऽ गेलै चूड़ा, 5 कुंटल भऽ गेलै चीनी। एहिमे तरकारी दऽ दियौ 2 वेराइटी के। तरकारी कोन रहतै दही चूड़ा दिना? आलू परोड़ के आलू कि परोड़ आलू मटर पनीर मंगा देतै। मटर पनीर। है, मटर पनीर पूरी है, जरूरत है, पूरी मटर जरूरत। पनीर खाय मरने हरनी के भोज में चले है। अहाँ सब जे बाजै छियै ई तऽ अहाँ सब गला घोंटि के लै छियै। अहाँ मेहमान छियै, मेहमान बनि के रहू, बुझलियै ने? अहाँ एहि गाँव के नहि छियै। समाज में जे पूर्वज से चलते एलै हन से बात के हम सब कऽ यौ रहल कोन छी। समाज के बात कर रहल छी अहाँ सब? एहि समाज ये समाज के जे गरीबो आदमी के गला घोंटि के कहतै दै ले आइ जबरदस्ती। तऽ गरीब आदमी दोसर के खाइ है कि नहि खाइ है? हम केकरो खिबे ला नहि कहने रहियन, बुझलखिन कि? खीबे ला अहाँके खीबे पड़त। छिपा ले के जे जा छियै बड़का कट्ठा ले कोन है तऽ नहि देहरी तो पर अहाँ सब बैठल। गरीब आदमी के उबारि दै छियै। केना की हेतै नहि हेतै ओहि के बारे में समझै से छियै। नहि भेल। अहाँ सब तऽ अहाँके गला भऽ गेल। घोंटि रहल छियै। श्राद्ध के लिस्ट भऽ गेल। आब अहाँ चलि आउ पितर पक्ष के दिन। समाजिक बाब कनि कथी कऽ दियौ ने। से सब नहीं हो तो झूना लाल, समाज में अगर रहे के हो तो जे मंजन बाबू कह रहल हो से बात के तोरा फॉलो अरे करे पड़तौ। समाज के जे अगर बंधन तू है, नहीं करबही, बंधन के नियम तो चले पड़ते ना। अगर तू नहीं करबी तो फिर तोरा गांव से बाहर देबो, समाज से बाहर देबो, भात पानी बाहर देबो। नहि, ओना कर्जो लेला जाइ छी तऽ नहि कोइ दैया हमरा। ओहि के चिंता नहीं करना, पैसा के चिंता नहीं करू अहाँ। अरे तेसर दिन, तेसर दिन की करबी? पूरी बुनिया के भोज करबी कि माछे भात चलवा दिए? हम तऽ सकबे नहि करबै समाज बाबू, कतौ सम। अरे सके के लेल टेंशन छोड़ ना, हम सब समाज के लोग छिए ना। एते एते बड़का के अहाँ लिस्ट बना रहल छियै, एते पाइयो चाही ने यौ। महंगाई के टेंशन दुनिया अहाँ छै। मेहमान नहीं करू, व्यवस्था भऽ जेतै। एक बेर खाली हाँ कहि दे तऽ सब व्यवस्था हो। माछ भात के रहा दिए पितर पक्ष दिन। हाँ, माछे भात के की लिख पूरी दियौ। कचौड़ी अगर रसगुल्ला। पैसा के अहाँ सब मदद करै छियै हाँ। तऽ ठीक छै, अहाँ सब जहाँ अच्छा, कहबै चलू। सएह। हाँ, माछ कर भात के देतियै। रहा दिए पितर पक्ष दिन। चलू अरे जहाँ रहत। समाज हो या कथी ला? खाली पैसा 10 यहाँ कुंटल जे है मछली भऽ गेलै। ओहिके बाद हमर जे साला चावल साहब भऽ गेलै कमे तऽ 10 धीरे कुंटल। धीरे सधा देत अहाँ सबके। चलू। बाकी से मर नहि मसाला मानतै, तीनो दिन तते के भऽ सूद गेलै। चलतै तऽ कतऽ से हम देबै? देखो सूद नहि झूना दै के है ककरो। झूना लाल देख, पूरा 3 दिन के लिस्ट तैयार भऽ गेलै। टोटल खर्च जे तोरा है 5 लाख रुपया आ रहल है। देखियौ। 5 लाख ठीक है। हाँ, देखियौ कते के चावल। टोटल खर्च, हाँ। 5 लाख रुपया कतऽ से आनतै? अरे ओ जमीन समाज जगह है। है से बेच के अपन। अरे ओकरा जे समाज है ना, अहाँ टेंशन किया लै छी? बेरी बेरी अच्छा, समाज चलो। कहै छै, समाज कहै छै तऽ उबारि दियौ ना। तऽ उबारबे तऽ करै छी, अहाँ बीच में अरे टपकै उबारबे किया छी? करै छी, अहाँ उबारै छी तऽ बीच में पाइ नहि ने लेबै, देबै तऽ पाइ नहि ने लेबै। एहि जमीन खिबे ला कहाँ भऽ रहल छै? आइ कहाँ से एते तऽ हम मछली भात सब के बाद दही कतऽ से देबै? भौजी हाँ। कहै छथुन ने समाज बाबू सब हाँ। से हम मदद करबै। हाँ। जब पाइ के मदद करै है तऽ करे दियौ। अरे धीरे धीरे हेतै तऽ हमहूँ मदद करब, अहाँ सधा देबै कर्जा हिनका से। ओनाहिते कहै छै सरे, बुझलियै ना? सब ठीक भऽ जेतै, जे कहै सएह करे दियौ। आब की करबै? ठीक छै। समाज में जब भऽ गेलै? छियै तऽ समाज के बात करिए पड़त। फाइनल भऽ गेलै ने? भोज जे करबही तऽ सबके मतलब 22 गांव के लऽ के करबही आ कि पूरा गांव समाज के लऽ गाँवे के? के लोक हम चलबै। गांव के लऽ के? हाँ। एहिमे 12 वर्ण के लोक है तऽ 12 वर्ण के करे पड़तौ, खीबे पड़तौ। देखियौ समाज बाबू। हाँ। देखियौ खीबै ला कोनो एतराज नहि है, एकेटा छै पाइ के दिकदारी छै बेचारा सबके। तऽ पाइ अहाँ सब मदद करै छियै तऽ पैसा दियौ, तऽ अहाँ सब जएह कहबै सएह मे साथ। एकदम पैसा के व्यवस्था हेतै। जमीन क्या धूर है ई? जमीन केते देखियौ। क्या कट्ठा जमीन है? अरे एहि जमीन से अहाँ सबके की लेना देना यऽ? अरे एकरा पास क्षमता नहीं है, औकात नहीं है भोज करे के। हाँ। तब तक हम सब गांव समाज के लोग सब छिए, ई जमीन जे है भरना रख देते। अब रहबै कतऽ समाज बाबू? रहबै यौ सरकार, यौ यौ ई की बात बाजि रहल छी अहाँ सब? अहाँके कारण छै कतऽ? अगर ई जमीन जे भरना दऽ देतै तऽ फेर ई दुनू बेचारा कोइ कतऽ रोड बन कतऽ अरे रहतै? पंचायत भवन में पंचायत रहतै, भवन की में दिक्कत रहतै। है? पंचायत भवन में केते लगभग होते जमीन? 10 धूर है कन की केते है जमीन? केते है? क्या दूर है भैया? 8 धूर छै। 8 धूर। चलू भऽ जेतै, भऽ जेतै। 8 धूर भेलै तऽ भऽ जेतै, 8 भऽ धूर। जेतै, भऽ जेतै। भऽ जेतै हिसाब से। आ जे कमतै बढ़तै तऽ हमसब छियै, लगा देबै। मंदिर बाबू। हाँ। ई जमीन हमरे नाम कऽ दिअ, हमही दऽ दै छी पैसा, एगो होटल खोलि लेबै, अहूँके फायदा होत, हमरो फायदा हैत। ताहिमे देर कोन बात के? हाँ। खाली अंगूठा लगा लै छियै। हाँ, हाँ। बस भऽ गेलै। यो मंदिर साहब, हमरो नाम लिख देबा, हमरो हमरो हिस्सा दे देबो। सरबा, तोरा होटल में हम नौकरी धरवा देबो, ओते खटी है। एक दूरा हमरो दिया दिया। अरे एहिमे से कुछो नहि होतै, अंगूठा एकर लऽ लै छियै। हाँ, हाँ। आ भोज भात एकदम धूम धमाका से धूमधाम कऽ दै छियै। हाँ। हाँ। अरे अपना अथी है ना, ई वहाँ समिति में चल जेबै, वहाँ ये टेम्पू बुक करवा ओ सब लऽ लेबै। हाँ। तऽ कहलहुँ की विचारे जाय गेलियै, की विचार विचारे ले जाय ई के गेलियै? एते क्षमता नहीं, एकरा पास रुपया पैसा नहीं है, तो ई जमीन जे है भरना दऽ दौ। जहिया ई 5 लाख रुपया देतै तहिया जमीन छूटतै, आ नहीं देतै तऽ बुझियौ जे अपन जे पैसा देतै तकर जमीन भऽ भाई जेतै। ई बात तऽ ठीके कहलखिन। ई कोन बात बाजि रहल छै? तब ला लोहिया ला, लोहिया ला। तब तऽ अहाँ गरीब आदमी के उजाड़ि रहल छियै। कोन मंजन बाबू भेल? आइयो एक समाज होइ है कि गरीब आदमी के बसाबै छै, अहाँ सब तऽ उजाड़ि रहल छियै एगो भोज के खातिर। दुनू पकड़ के उठा लगा। अंगूठा देल तऽ बिक गेलै एक लेके। आ बिकतै नहीं, भोज करबै तऽ 5 लाख रुपया के महत्व है ना। अंगूठा दी। बाप रे बाप। लगा दू तीन अंगूठा। ऐ चुनमुनिया देवी, अहाँ हाँ। अहाँ आइयो अहाँ सब तऽ एक एक डाका डालि रहल छियै। लगाओ के डाका उका डाले वाला बात नहीं है। अरे लगाओ ना। पैसा जहाँ के दैया ओहि के अथी में करवा रहल है। हम जमीन अरे यहाँ लियो ना, भोज करे पड़त जमीन है गाँव समाज से भोज नहीं देबै तऽ गाँव से बाहर देब। की बुझै छियै, की बुझै छियै? जल्दी कर, जल्दी कर, अंगूठा दिया। खेल है। कोना में नुका, कोना में नुका, बाहर निकलो, अंगूठा दिया। अथी करब हम, रोडवर पर जा पैसा। हाँ हाँ, दसरा में बैठ के खात। दोसर के जे हाँ। बाप मरे है, my मरे है, तऽ अरिये अरिये भात लऽ के हम खाइ ककरो छी। कहले छल खियाबै ला अपना मन से? झूरा लाल, ला ला अंगूठा दही की। अंगूठा दऽ देबै समाज बाबू, तऽ हमरा तऽ एक लेके उजाड़ रहल छियै अहाँ, थोड़े हमरा बचबै छियै तऽ। अरे में उजारे के कोन बात पैर है? पकड़ी समाज बाबू। जकर खाइ छी तकरा खियेबही कि नहि खेबही? ओकरा शक्ति बहुते जे रहै छै तऽ समाज के करै जे छै। रीति रिवाज चलत एलै हन भोज भात के, तऽ भोज भात खियेबही कि नहि खेबही? हम गोर लागै छै, अहाँ सब। देखो देखो, ई गोर लागे से काज नहि चले वाला है। एना नहि करियौ अहाँ सब, एना नहि करियौ। भोज तऽ अहाँके करही पड़त। देखियौ समाज बाबू, ठीके कहैया, अहाँ सबके पैसा कोन जाने मदद करैया, ओहिके अहाँ उठा दे दियौ। हाँ। बाद में अहाँ पैसा देबै। मदद के नहि कहाँ भेलै, मदद काहे के किछु नहि भेलै। मदद के नहि भेलै। भऽ गेल आ जब भेल जमीन जत्था बेच ले छै ना। अरे, काम कर कऽ देतै। उठा ना, लऽ जाउ, एकर उठा ना। ससुर अगर मर गेल तऽ उजाड़ि गेल, जमीन जत्था उजाड़ै छै सब। ना ना ना, हम अंगूठा हम नहि देबै। अरे ना, हम नहि देबै अंगूठा। नहि देबै अंगूठा? नहि, नहि। ऐ एकरा बाहर बाहर गाँव ई से। की बाजि रहल छी समाज बाबू? भात पानी सब बाहर देबो, कोनो मरनी हरनी बियाह शादी होतो तऽ ओहिमे भोज भात भात पानी क्यों नहीं आयत, क्यों नहीं मरन सरकार करबै, कोई दरवाजा। समाज नहि जेतो भीड़ में देखे ला। हाँ। दे देथिन ना नहीं अंगूठा। जेता। रहल छियै यहाँ सब गरीब आदमी के। हाँ, आइयो जकरा पास पैसा है वो अपन ऐ, दमबदा से भोज गरीब भात के करै में कोन छै। बात है, गरीब के कोन बात है? नेंगरा के बाप मरल रहे तऽ ओकरा से भोज करबे नहीं रहिए कि नहीं? एकरो से ज्यादा गरीब रहे। अरे तऽ ई तऽ भेल गला घोटि के नहि लेनाइ भोज। ई गला घोट के नहीं, समाज के जे रीति रिवाज है ओहि पर लोग के चले पड़ते, ओहि अनुसार चलते। हमर जे बाप जे मरलै ओहिमे हम बासी कैंसिल कि नहि कैंसिल यौ सएह सरकार, कहियौ। अहाँ 22 करू चाहे 44 करू, अहाँ जते अहाँके सकरता या ओते कर लिए। एहि बेचारा के सकरता नहीं छै ओते करे के, तऽ कतऽ से करतै? अहाँ कतऽ से कतऽ तक समाज से निकलो खाली बाहर। बैठल खाइत निकलो बाहर, नहीं रहतै समाज। हम उ सब कुछो नहीं जानी। आ हमरे तू सबके अंगूठा ससुर मरलै देबही? तऽ काम नहि करियै। समाज में तोरा रहे के हो कि नहीं रहे के, से हम पहले बता। थोड़े चाहै छी हम भागि जाउ समाज। नहीं रहे के हो कि नहीं रहे के, से पहले बता। हाँ या अहाँ नहीं? सब जाने के अथी में लागल छी। उजारे समाज में रही। समाज में हम तऽ रहै लए चाहै अभी छी। तो जे कुछो से कर। हाँ। उठा। समाज में कथी रहबै? ऐसे नहीं तऽ दुनू प्राण के उठा। दबा के मार देतौ, सब भऽ जेतै। अहाँ तऽ साफ मारे के प्रयास में मारे लागल के छी। अरे उद्धार करे ले, उद्धार। उधार करल छियो, बाप मरलो तोहर आ उधार करल हो समाज। है चुनमुनिया देवी, आओ आबै ने, अंगूठा दियो। ऐसे नहीं तऽ मार ई देतौ कोन तऽ उद्धार करनाइ भेलै? ई कोन नियम है अहाँ सबके? आँय? ई कोनो तऽ नियम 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 ठीके है। चलू, भऽ गेलै, आब अंगूठा लऽ लियै। हाँ, आब जे है दुनू आदमी निकलि चलू, चलू निकलू। ई की कहै छै समाज बाबू? निकलू। आब निकलै उधार कर रहल छियै अहाँ सब। अरे जब तक भोज भात हेतै ने, यहाँ सब पंचायत भवन में रहू आ घर खाली करबै नहि। घर आब हमर सबके नाम भऽ गेलै। मनसुखा, गेट में ताला लगा। गर्दन अच्छा, दबा है के लियै, लेलको, गर्दन दबा के लेलको, ही केलके हाँ समाज मिलके। चल, तब तक जे एकरा सबके पंचायत भवन में ठिकाना लगा दियौ, नहीं तऽ मेहमान भऽ सकैए तऽ अहाँ अपना घर लऽ के चलि जायब क्रियाक्रम के बाद। पंचायत भवन के ताला लो के खोल दी तब ठीक तो है। वहाँ पे आते हैं। चल अपना सब, चल चल। ठीक है, पंचायत भवन में रह जिया झूना लाल, आ नहीं तो मेहमान साथे चल जाइए। आ दोबारा आबैयो के मौका नहीं कर। चल। हे भगवान, केहन केहन समाज के लोग सब भऽ गेलै हन। आइ भोज खातिर देख कते बड़का जुर्म केलकै हमरा सारा सार साहब के आ सरोजनी साहब के ऊपर। आय भोज नहीं देते थे कि घर से निकाल देता है। आय आ भोज खातिर घर घेराली लिखा लेता है। ई कतऽ से कानून नियम चलि एलै? आय अहें सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू कहियो तऽ कतौ से कानून नियम छै? अयो भोज खातिर घर घरारी लिखा लेते समाज सब। एहन एहन समाज के तऽ बदल दै के चाही। आय एहन से एहन समाज के रह के कोन फायदा समाज में, जे गरीब आदमी के दुखे नहीं बुझतै। गरीब आदमी के भला करे के चाही तऽ ओ बुरा कऽ के चलि गेलै। आय आय सब कहियो तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन समाज सबके बात कखनो नहि करब। अरे समाज तऽ चाहत कि कखन गरीब आदमी डूबि जाय, आँय ओकरा उबारैके कखनो कोशिश नहि करत समाज सब। ताहि दुआरे एहन एहन समाजके बात पर नहि रहब, नहि तऽ घरसँ बेघर बेघर भऽ जायब। आइ देखलियै हमरा सारके आ सरोजनीके केना घरसँ बेघर कऽ देलकै भोज खातिर। ई भोज भऽ गेलै काल। की कहै छी सर, एहन गलती कखनो नहि करब। अरे ककरो घर बसाबैके कोशिश करब, बल्कि घर उजाड़ैके कोशिश कखनो नहि करब।